हमरा नहीं रहे के घर दुआर में, ठीक? आ तू रह। की भेलो? किया हरदम तमसाइत रहे? जब भी कुछ काम, जब भी कुछ काम कर जाय छो हम काली बिलाइगो में हमर रास्ता तू काटत रहे छी जे तोरा सुनाई देहो कि नहीं कुछ? तोरा से प्यार करके बियाह कर लेलियो त की हमरा सर पे चढ़ के नाचबही की? किया ना अब हम करकिया बिलाइ भ गेलिए, अब त हम रास्ता काट रहल छियै ना। आ जाय दिन में प्यार होय छलै तै दिन में बाप रे तू त जान छी, चांद जान छली त अभियो जाने छी, ऐसन बात नहीं कि मतलब अभी अथी हो गेले, मतलब कथी न भ गेले। घर में ना बियाह क क आइन क की अहाँ सपना देखने रहियै हमरा, की ख्वाब देखने? सपना अहाँ के पूरा नहीं भेलू सब? कथी पूरा भेलै? कथी पूरा भेलै? घर में आपको नौकरानी पहले टूटल घर छलै, खपड़ा वाला घर बना देली, इल्वेस्टर चढ़ा देली। झोपड़ी जब छलै तखनी आयल छलियै कि नहीं अहाँ हियां पड़ी? आयल छलियै। सबसे पहले अहाँ एक बात कह दियौ हमरा, अहाँ जाय कतऽ छी? अहाँ के सारा चरित्र हम जान रहल छी। चरित्र उतर के छोड़ू, हम कनी काज से जा रहल छै, कोनो काम करे भेलै ना। फेर दुनू के सुतला से उठ के दोनों काय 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 करते रहे। जे बुढ़िया एक त इहो दिमाग खराब करबे करे हो, तू आ जाय छै बीच में टांग अड़ावेला। तोरा से दुनू के कहले ने पटरी कहनाते ने तब एगो भाई गेलो भगा देली ओकरा, तोरे चाल से ने भगलो। जेना चाल नहीं निक रहते ने ओकरा 72 गो बहु। हां त वह है, ई छोरो के चाल खराब है, 72 गो बहु भाग केना हम पुतोवे। अब तू सब ना हमरा दिमाग के पगला देबे बुझा। हम जाय छली एगो काम करेला जाय छी के उ काम अगर हो जेते ना तो तू सब और खुशी मनेबी। देखबही बाप रे अति तो बना देबे। मां हां बाजा एहे चाल पर एगो घर से पोती आ पुतोह हिनकर भाई भाग गेलै, एकरे इहे भ गेलै। हमरा ठक फुसरा के त करे ललकन बियाह, आ हम बुझलिए चल भाई कहै छै कि हमरो से छोड़ने रहे बाल बच्चा के छोड़ के सब तोरा राख लेलको, त हम कहलिए एकरो घर बैस जेते हमरो घर बैस बैस जेते। ई दोगला फेर दोसर छोरी मोगी से बतियाइए। सुनै छी गाड़ी? हम आइ आ के गाड़ी सुनबै छी। गाड़ी सुने त छी लेकिन ई अपना मर्जी से बैक रहले, हम एकरा थोड़ी ना कहै छी बकेला। तो कैला एकर बात नै तो करै छी। किया नै बकबै? बात त हम करबे करै छियै, बहुत त छैबे छी, लेकिन हम सुन सुन इधर हम जाइ छियो कोनो अच्छा काम करे, ठीक हो? आ कर के आबै छियो त तोरा सबके घर में हम 1-1 किलो मिठाई लेके आबो, सबके खिलेबो, ठीक? हमरा नै चाहिए मिठाई, आ हमरा जे नै पुतोह तोरा कहै है तै चाल पर तो चल आ तो बढ़िया से रह। तू सब हमर दिमाग नहीं खराब कर, हमरा काम करे जाय दे। तोरा सब ला हम लेके आवे छियो, आराम से रह। रुपया ल के आइया जा, देखला तोरा कैला ने दुनू के पटरी खाई। इहे कहथिन माय, हम अखनी के से बाजबन त कहथिन कि हमरा बेटा के निंदा करे छ। इहे सब चाल चलावे छाड़ा के चिच्चा चाल खराब है। मौगी भाग गेले, हम सुतल रहै छी आ तब दोसरा छोरी मौगी के मैसेज करैत रहै छै, फोन पर बतियाइत रहै छै, इंस्टाग्राम पर बतियाइत रहै छै, आ ओहे ल बजै छी त रात के हमरा कोन दबा दबा मारैया। रखबह कते पकड़ के, ठीक है तो जा कर धर, हम छियो ना, हम तोरा रखबो। ओ गेले छाड़ा ओकरो कमाई खटाई दो बढ़िया से, तो ओना नै करौ ओकरा। त किया नै जाय छै कमाई ला? हां कमाए त जा, हम ओकरो समझा देबै, तो जा घर। हमहु जाय छै कनी देखै छौ खेती उती में। कते देर से आबि रहल छी अहाँ? की कहू, थोड़ा लफड़ा उफड़ा हो जाए है ना घर में, वही सब ला टेंशन से। हमर माई है ना बुढ़िया, जो ओकरा अथी की कहे के पेट में दर्द होइत रहे ना, वही के दवाई उवाई लावे गेल छलिए। तें ना अहाँ के कहै अहाँ के कुछ नहीं ना भेल? ठीक छी ना? हमरा कुछो नहीं भेल, हम ठीक छी। तै दुआरे ना अहाँ के कहै छी कि जल्दी से शादी क ली, अहाँ के माई के सेवा करब, अहूँ के सेवा करब, त अहाँ करबे नहीं करते शादी। उहे त हमर माई के कनी अभी ना तबियत खराब चल रहल छै। अहाँ ना बस हमरा ना 10-15 दिन के मोहलत दू, अहाँ से हम जरूर शादी करब, जरूर, पूरा 100%। कभी कभी डर होइया जे अहाँ के दूसरो शादी उदी त नहीं ना भेल या ककरो से चक्कर उक्कर त नहीं चलैया। की बात कर रहल छी अहाँ? नहीं आइ काल्हि के दौर दुनिया खराब है ना, तै दुआरे कहलहुँ जे एगो के रहे दूसरो से चलैत रहै छै। ऐसन कोनो बात नहीं छै, हम अहाँ से बहुत ज्यादा प्यार करै छी और अहाँ बिना हम नहीं रह सकै छी। एते हम भगवान से हम कह देने छियै कि अहाँ बिना हम नहीं रह मानै छियै। सुनू ना। हाँ बोलू ना। तो अहाँ अपन मम्मी से बात केलियै हमरा बारे में? मम्मी उम्मी सबके पता है, बता देने छै सबके। हाँ घर में सबके पता है? हाँ सबके मालूम। त कहिया लऽ जेबै अपना एतऽ हमरा? अहाँ ना टेंशन नहीं लू। हाँ। जे बैंक में जे जमा कयने छलै ना हमर बाप और माई मिलके, वो पैसा छूटे वाला है, 50 लाख रुपया छूटे वाला है, ठीक है? बाप रे 50 लाख? हाँ, 50 लाख जे छूटते ना तो रोड साइड में अच्छा एगो बिल्डिंग बनावे के है। हाँ। और ओहि में दुनू आदमी रहे के है एकदम आराम से आ खुल के जिंदगी जिए के, ठीक है? ठीक है कहै छी। सुनू ना त अब हम जाइ छी, बहुते टाइम भ गेलै, 1 बाजि गेलै। सब अहाँ खाली हमेशा आबै छी त बस जाइ छी जाइ छी जाइ छी। तें ने कहै छी कि हम जाइ छी जाइ छी, कहै छी अहाँ हमरा लै लए एबे नहि करै छै कहियो। बस 10 दिन इंतजार करू अहाँ। 10 दिन के बाद हम 11वां दिन में आवे छी, हमर 9वां दिन में पैसा छूटे वाला है। ठीक, अहाँ जाओ आराम से जाओ, और कोनो दिक्कत होय तो हमरा फोन करब। ठीक, चलू ना त साथे चलू ना, अहाँ के हमरा हमरा छोड़ देबा रास्ता। चलू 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 चलू। ले हन हमरा बुझाय फेर तो छोड़ी ला। की भेल कनिया, किए उदास बैठल छी? अहाँ जे हट के बैठू। किए हट के बैठू? किया नहीं बैठू? कतऽ से छिछिया बुआ कहिए ने। उ कनी गेल छलियै एक कोनो काम से। हाँ, अहाँ एते काम केकरो छै से कमाइ लए खटाइ लए कहै छी तऽ कहै छी नहि गाँवमे नहि कोनो कमाइ छी, आ कमा कमा कऽ सब रुपैआ की करै छै नहि करै छै तकरो थाह रहऽ देने छी। सुनू ने इधर, कनी की कहू, रुपैआ से तऽ हम अहाँके पूरा एकदम गदगद कर दे, बस कुछ दिन के कमी है बस, समझलियै? अहाँ कुछो के नहीं टेंशन, सब टेंशन बेफिक्र रहू एकदम। हमर तऽ किस्मत टांग उठेने छै जे अहाँ से प्यार भेलै, अहाँ सनके लवर मिललै, अहाँ सनके पति मिललै, की? हाँ हाँ, खुशनसीब छियै ने हम। तऽ उहे तऽ कते अच्छा तऽ अहाँके किस्मत है। आ एगो काम सुनू, एगो बात कहै चाहै छी अहाँ से हम। की? कि देखियौ अहाँ तऽ ऑपरेशन करेने छी, अहाँके तऽ बच्चा उच्चा होइ नहि है। ठीक, आ एगो हमर मन छै ना कि जेकरा से हम बात करै छियै ना ओकरा से शादी कर लिए। अहाँके एको रत्ती मनमे केनो सन होइए? आँय, जाहि दिनमे अहाँ हमरा से शादी केलियै ताहि दिनमे अहाँ मंदिरमे जाकऽ कसम खेलियै रहै ने, तऽ ओहि ला मरबौ तऽ साथे और जीबौ तऽ साथे। तोरा अलावा अगर हम केकरो और के देखबै तऽ हमरा आँखि खानर भऽ जेतै, काया जरि जेतै, ई भऽ जेतै, ओ भऽ जेतै ने। लेकिन हम अखन तक अपना अथी पर वचन पर अटल छी, आ अहाँके मोन डगमगाए लगल यऽ। जाहि दिनमे अहाँ शादी केलियै अहाँके पता रहै जे हमरा बाल बच्चा नहि हेतै, अहाँ की कहलियै जे हमरा कोइ नहि चाही, तोरा अलावा कोइ नहि चाही। सबके दुनियामे बेटा बेटी रहबे करै छै, सबके धिया पुता चाहबे करी, हम निपुत्रे रहबै, हम निवंशे रहबै। आ जब आब मने अथी भऽ गेल 2 साल 4 साल भऽ गेल तऽ आब मोन बदलि गेल। अहाँ झूठे के टेंशन ले रहल छी, अहाँ ई सब कुछो नहीं टेंशन। प्यार तो हम वहीं से करब और दिल से भी करब प्यार। ठीक, और हम ई कहे चाहे छी मतलब कि जैसे उ लबै ना ओकरा, तो जब बच्चा उच्चा हो जेतै ना तो ओकरा कहीं भेज देबै, मतलब हिये पे रह देबै घर में, और अहाँ के ना हम दिल्ली चाहे बॉम्बे लेके चल जायब। वैसे भी माँ के पैसा आवे वाला है का, हुआँ लेके चल जाब, आराम से जिंदगी जियब हुआँ पे दुनू जना। झूठ नहीं बाजै छी, बिल्कुल कसम से कहै छी। अपन नहीं छोड़बै कहियो? नहीं नहीं, कहियो नहीं। देख लियो, हम एक खाली एक बार न, बस एक बार खाली राजी हो जाओ बस कि हम ओकरा से शादी कर लिए बस। हम एक सर अथी पर अहाँ के बात मान रहल छी सर। बोलू ना। सिर्फ वो बच्चे तक रहते, अहाँ के पास हम ओकरा नहीं कभी आबऽ देबै। ठीक छै, एगो बच्चा होते कभी भी नहीं ओकरा से हम मिलबै। ठीक, कभी भी नहीं। अहाँ के लेके हम दिल्ली चल जाब। ठीक, ये हम अहाँ से वादा करै छी सच्चा दिल से। दिल्ली नहीं, अहाँ जब तक जब रहबै हम रहब अहाँ साथ में। हाँ, अहाँ अहें जायब हमरा साथ में। ठीक, और अहाँ के सिवा कोई नहीं जा सकल। एतऽ मौगी नहीं अयतै, अहाँ बियाहो करबै तऽ ओकरा लहरे में छोड़ि देब, आ ओकरा लहरे में अहाँ भेंट कऽ आयब हमरा से चोरा कऽ, आ लेकिन ओ मौगी एतऽ छोड़ि के एतऽ नहि आबऽ देबै, एतऽ सिर्फ हम रहब। आ कहि देलहुँ ने, कहियो गलती से अगर हम देख लेलहुँ जे घर में अगर छोड़ि के आनैत हुए हमरा बिस्तर पर लऽ जाइत हुए तऽ ताहि दिन महाभारत बिता देब हम, से कहि देलहुँ। अब की अब अहाँ के अपन क्रिया खा लेली तैयो नहीं विश्वास होय? आप केकर क्रिया खाओ अब हम? नहीं नहीं आनबै, कहियो नहीं आनब, यहाँ से प्रॉमिस करै छी हम, कहियो नहीं आनब। ठीक, कहि देलहुँ ने, जाहि दिन अगर अहाँ आनली ताहि दिन हम जहर खा कऽ मरि जायब। नहीं नहीं, ऐसा बात नहीं बोलू ना तो हमहूँ मरि जायब जीते जी। ठीक छै, ठीक है, जाओ, हम कहीं आबै छी। हाँ बोलू। एगो हमरा माथा दुखाइ छै, एगो टैबलेट लऽ लेब। ठीक ठीक, ला दै छी। हम चाय बना कऽ राखै छी जल्दी। ठीक ना, अभी घर ले जा रहल छी, कनी जाते मम्मी उम्मी के पैर उर छुअब। ठीक, अभी घर में कते आदमी है से? एकेटा तो आदमी है कि हमरा घर में कहाँ कोई 10 गो आदमी है। ठीक है, चलू ना। सुन ना, कते दूर या घर यो? एते दूर चलत चलत आबे त पैर बस बस आबि गेलै, गली में पहुंच गेल छियै। ठीक है, चलू चलू। एबा चलू, इहे वाला घर छै हमर। इहे घर, आराम से आओ, कनी गिरब नहीं। ठीक है, चलू। मम्मी, मम्मी, मम्मी की भेला? जल्दी आना बाहर, देखी ना के एलो। इहे मम्मी छथिन। उसी उसी के हो बौआ रे? बैठेला। गोर लागै छी। खुशी रह। के है बौआ ये? थम जा, बिछाना छाना कनी नहीं छलियो। हां, शादी करके लाए वाला चोर है यह है। अच्छा रुक जा, रुक जा, चुपचाप चिल्लो नहीं ज्यादा। मम्मी मम्मी इहे छै हमर आ उ बिछाना लागे गेल अहाँ लग। ओ कन्या के बे इहे बौआ रे, एकरे से तो बात करै छलौ ना। बैठू बैठू। ई सब के की जरूरत छल, हम बैठ। बनाओ तो बन नहीं नहीं बैठ ना। हाँ तो बैठू ना, अहाँ खार किए छी, बैठू माय जल्दी बैठ ना तू हो गई। इहे रे बौआ एकरे से बात करै छलौ। हां पसंद हो ना? हाँ बड़ सुंदर कन्या तो बड़ सुंदर बड़ बढ़िया है। तो केना के लय दिए बौआ? 2 दिन में शादी करे वाला छियै, टेंशन नहीं ले। आ कहूँ कोई बात हो तो तब बेटी वाला कुछ धर पकड़ करतो। केना धर पकड़ करते, बाप माय से बात शादी दाई तरा जी से ला ना तो कोई बात नहीं नहीं होते कुछ कोनो नहीं बात नहीं, हम तो बहुत दिन से कहै छी इहे नहीं करै छलखिन। तो जी हां कल को ना बौआ ताई लय लो ना। हां ठीक से रह, हम देखले रहब। हमर पुतहु त बड़ सुंदर है। त की करबह त? की करबै, बस 2 दिन इंतजार कर, कैसे भी करके 2 दिन के बाद त बस जे होई के रहते। खुश हमर बेटा है, देख त कनिया तोरा लाबे से हमर कनिया त है के एकदम चांद के टुकड़ा लगे है ई पुतहु हमर। तब त जेना जे होतो से क ले बौआ, त हमहु बूढ़ बस छी, तू बड़ एगो दुख काम काटे कर। छलियै बौआ बुझला। तू एगो काम कर, बस तू अच्छा से देख ले आ बाद में तू नहीं, रिजेक्ट हमरा नहीं पुतहु बड़ करिए। चिकन है, ठीक है, बड़ बढ़िया ना तो कनिया हमर है। कलेजा फट के बाहर आ जतो। नहीं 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 से नहीं कर बौआ, शादी उदी करा क के रख धरे में। ठीक छै मां। सुन ना बोल। कथी? कनिया के भेलू? कनिया के? हाँ, ओहि कनिया के नहीं मालूम हुए। नहीं मालूम चाहते, तू टेंशन नहीं ले, हाँ, ओहि ओहि सब के कनिया के बारे नहीं में। मालूम ठीक। होते। एकरा तो हम कहाँ धरबै आब, तऽ कहाँ उतारबै कनिया के? ओकरा हम सुनै नहीं। हाँ। ओकरा ना कहीं लेके चल जेबै। हाँ हाँ सएह होतो, हाँ लऽ के ओकरा चलि जइहे। तो एकरे लेके चल जेबै। हाँ दुनू में से ककरो लऽ जइहे, ओकरा बड़की के पता नहीं चले दिहे। हाँ तो बड़ बदमाश है मौगी ओहो। तब हम जाओ। नहीं कहाँ जतै आब बौआ? नहीं जेबै। कहाँ जाएब अहाँ? तेरा कहाँ लऽ जेबह? रुकू ना, साँझ में जाएब, कनी माय चाय बनबै ने तऽ पी के जाएब। चाय ताय बना दै छियो तो चल ताले बैठिया अपन, ताले तो दुनू गोरा गप गप करिहा। नहीं नहीं हम जाइ छी, हमरा लेट होइया। नहीं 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 अभी केना बौआ चलि जेतै? तो ठीक है माय, तू सबके टेंशन ले ले बस। अब थोड़ा एकरा जेते कहीं बाहर। ठीक है, तऽ कनिया के देख लेलियो हा, कनिया तऽ बड़ सुंदर, रियायत के दऽ आब जा। हां जाइ ठीक छी। है चलू, अहाँ के पहुंचा जेना दै होतो छी। ना तेना बियाह उआह कऽ लिह जा। ठीक लऽ जा, दऽ आब बढ़िया से दऽ आब, अहाँ खुशी रहतै। चलू चलू ठीक से लऽ जाब जल्दी आओ, कनिया। जल्दी आओ। सुंदर है एकरा से, एक तऽ धियो पुता नहीं एकरा होइ है, बाजि बजला के छाड़ा उठा के लऽ आयल। आ ई पुतहु बढ़िया है, ई बेटा देखेलक हमरा बड़ आत्मा खुश भेल, ई पुतहु ठीक है। एकरा तऽ चलि गेलै हमर बेटा लऽ के, एते ने एकरा दासा करबै से तऽ मौगिए जानतै। हमरा पानी कथी लए तऽ दासा करब अहाँ, है ना? हमरा नहि तोरा दने कहै छियौ। नहीं तऽ हमरा दने तऽ केकरा दब? तोरा दने माय कहाँ कहलियौ की? अहाँ के ना चेहरा पर जे पर्दा ढकल यऽ से उठि गेल है। तोरा तऽ कहाँ कुछ हम बजलियै, रोशनी पर कहली रोशनी ना दऽ कहलियै ये। सफाई दै के कोई जरूरत नहीं छै। एते दिन हम सोचै हमर छलियै तो कि कते सुंदर तो पुतहु छ, तोरा हम कुछो नहीं नहीं हम कहबो, आ तोरा नहीं कुछो हम कहलियो हा। तोरा हम कोनो चीज के हम राजा बेटा हमर दुख देलको हा कहियो, तोरा नहीं नहीं बतियेलियै हम ये। सब समझै छियै माय, बुझलियै? एहि घर में ना सिर्फ हमरा एक नौकरानी बना के रखल छै ना। कथी करै हसे, हम सब तऽ कुछो जेना- बुझबे नहीं करै छियै भान। जहिना अहाँ के बेटा गिरगिट के तरह रंग बदलैया ने तहिना अहाँ बदलै तऽ छी। हम कहाँ कुछो केलियै ये? ना नहीं केलियै, लेकिन पुतहु के पहिले बोला लेलियै घर में। कहाँ आयल छलियै पुतहु? नहीं नहीं हम कोनो देखलियै से, हम तऽ आन्हर छियै। तऽ तो देखल हा तऽ खुनिये ने तो हमरा टोकता, हम कथी कहाँ टोकब अहाँ? देखलियै, हम कहाँ आयल कथी हमर टोकब? पुतहु? कोनो अहाँ आर जगता हम गिरल छी, हमर दिमाग नहीं यऽ। नहीं हमहूँ पढ़ल आयल लिखल कोनो छी, लड़की है ना? घर में। केना नहीं अयलै? आँय दुनू my बेटा बीच में बैठा के ओकरा माने फुसुर फैया करै छलियै। तोरा नहीं कोई हम कान देखलियै। फूकि देलको हा? हमरा कोई ने कान फूकल के, हम घर में देखलियै छौड़ी एतऽ बैठल रहे ना, यानी बेटा फोन से बतियात बतियात वीडियो कॉल से बतियात बतियात माने घर तक ढुका देलक। पागली मौगी हम रे, नहि दाइ, पागल एली छी, पागल तेली अहाँ अधिक सब हम छियै। तोरा कुछो है ना? कहलियो हा, उ लड़की अयबे नहि कहलियै, टब्बे नहि कहलियै कि तोरा रोशनी पर रोशनी तोरा झड़ा फंसा देलको। ज्यादा सफाई दै के जरूरी नहीं छै बेटा के बोला। तोरा एते हम केकरो मानदान हमे पुतहु के हम हमरा छोड़ि नहीं के चाही केकरो मानदान, मानदान। हमरा नहीं चाही मानदान। कते मानदान होइ छै ने कुत्तो बिलाइ से बढ़ि के से हम जानै छियै ना। तोरा एक कुछो एक के पल दुख घुट होइए। घुट के घर में हम मर रहल तोरा छी। कोनो चीज के हैं? दुख नहीं होतो, किए दुख कोनो लगै? लड़की नहीं अलै। बेटा कमा के हमरा दैया की नुआ फटा किछो। तऽ केकरा हमरा दैया? अपन कमायल जे रहे रुपैया बैंक वाला से सब हम अहाँ के बेटा पर लुटा देलहुँ है ना। हर चीज हम देलहुँ अहाँ के बेटा के, एतेको किछु नहीं जानै छी अहाँ बेटा के हे हम। भगवान, आँय? कहाँ आ घर लड़की में आबि अलैया, के हमरा कहाँ ई कोई दशा अहाँके अलैया। बेटा करैया। हम तऽ आँखो से नहि एकरा के कान फूकि देलकै पता नहि के कथी कऽ हमरा देलकै। कोई कान नहीं फूकि देलकै, बुझलियै? तऽ तू अपना हम आँखि से एहि दुआरे देखला? छौड़िया लग नहीं मुँह खोललहुँ ना ताकि हम न जाए चाहे चलिए कि जे अहाँ के घर के रहस्य वो लड़की भी जाने, है ना? और वो लड़की भी लतिया के अहाँ के बेटा के जुतिया के जाए घर से। हम केकरो नहीं देखलिए तोरा सिवा, हम केकरो नहीं देखलिए। तो घर में छा तोरा हम मानदान तोरा सब चीज हम कर रहलियो। अइला तो अब तोरा झगड़ा लगल को कि की भेला सब तो जाना, हम जाइ छी। हम जाउ ना, किया ने जेबै? अहाँ सबके तऽ खानदानी पैदाइश यऽ जे केकरो बेटी के प्रेम के जाल में फंसा के लऽ आबू, केकरो एगो बाल बच्चा जन्मा के भगा दियौ घर से, केकरो 2 साल 4 साल राखि के भगा दियौ घर से, फिर वो लड़की है तो ओकरो जिंदगी तबाह कऽ के फिर 2 गो 4 गो जन्मा देबै, फिर भगा देबै घर से, है ना? अहाँ सबके तऽ खानदानी आदत यऽ। लेकिन एहि घर में रहला से हमर जिंदगी तबाह हेतै। घर में वो लड़की अयतै शादी बियाह कऽ के ने बाल बच्चा हेतै ओकरा, सब ओकरा दिसन रहतै। जब अखन घर में नहीं एलै तऽ ओकर इज्जत एते छै, दुनू माय बेटा मिल कऽ तो कानिते रहबा खींचते रहबा तो जा ना, तोरा कोनो दिक्कत नहीं हम देबो। हमरा नहीं रहे कि ये घर में कैला नहीं रहबा, हम नहीं रहब। आ जिंदगी से नीक ये जब जोर मार खा के मर जाए। तोरा एते तोरा घर पर अहाँ नहीं देखलिए, हम सब कुछ देखलिए अपना आँख से। हम कुछ नहीं देखलिए नहीं, अहाँ के हाथ यऽ अहाँ बेटा के बसाबै में, और अहाँ चाहै छी कि अहाँ के बेटा छोड़ी के बियाह कऽ के घर में कलाबै और हमरा लाइट में मार के घर से बाहर लौते बियाह कऽ के तखनो नै बुझल जतै। कोई बात हम नहीं रखबै, हमरा नहीं बहस करै के यऽ। अहाँ के पसंद यऽ, बेटा के पसंद यऽ, आनि के रखू ओकरे हमरा घर में। केकरो नहीं देखलिए, हमरा घर में नहीं रहे, धंधा तो करे ना तोरा, हमरा घर में नहीं रहे कि हम जा रहल छी। पैरवी तोरा हम कर रहलियो, कोनो लड़की नहीं आले घर हम में। जेहन कर्म कलिए ना ओहन फल हमरा पैलिए। टोला पड़ोसा में हमरा घर में आग लगेला। ना, हम जेहन कर्म कलिए ना ओहन फल हम पैलिए। जाय हम बाल बच्चा के छोड़ के ओहि सिया के छोड़ के अहाँ के बेटा के प्रेम जाल में फंस के हम चलि एलियै ना, हम अपन जिंदगी हम तबाह कऽ लेलियै। अहाँ बेटा के जिंदगी तबाह नहीं भेल, तबाह हमर भेलै। जाय जे भी बैंक बैलेंस रहै सब रुपैआ बेटा के एकरा केते देह में आग त फेकिए देलकै। आग नहीं फेक देलकै राहु है, देख लेकिन हम 1 2 3 का कह के जाइ छी। 2 साल हुआ 4 साल हुआ वो छोरी लतिया के अहाँ बेटा के अभी देख लेलकै, उ गेलै बुझाए जेना उ देख लेलकै ओकरा सीमन के पानी पड़ि गेलै तब मारे के बजे। हमरा तो चैन नहीं रह देत। उ गेलै से ठीके केलकै, भन्ने ओकरा लौते ओकरे बढ़िया से रखबै आ उ निकललै ओकरा तब लबै नहि आ नहि छड़ा के कहबै ला देलै, भन्ने निकलि गेलै। जाए दऽ।